लइका नियन सूत जाला कोरा में आ दिया के अजोरा में ना कि सैया लइका नियन सूत जाला कोरा में आ दिया के अजोरा में ना। अरे तू हमरा से भेंट होइ छै, तोरा मन नहि लगै छौ? अरे हमरा तऽ घरे मन नहि लागे। नहि लगै छौ ने? ऐसे तऽ मिले ला आइलियो चल। हमरा तऽ होइत रहिए सदर खान तोरे संगे रही। मन तऽ करै छलै घरोमे चलि अयतै, मगर हम कहलियै कि जहाँ मिले छै ने खेतीमे तो वहीं मिलबै। हँ हँ, अरे तोरा बिना तऽ हमरा खाना नहि अच्छा लागे जब तक बात नहि कर छौ, मिले नहि छियै तऽ। बाप रे, एते प्रेम करै छी, कते नीक छै रे, एते प्रेम करै छी। हम कहियो सोचले नहि रहियै कि फुचका हमरा एते प्रेम करतै। एते कि एते करै छी प्रेम, तू समझ नहि सकबी। एको दिन नहि भेटै। ओहि दिन हमर माय चलि आयल रहौ ने। हाँ। हम जे रास्तामे से भागि गेलियै, घरे गेलियै, हमरा ने अन्न नीक लगौ, ने पानि नीक लगौ, ने नीन पड़ौ, छटपटाइत। ओ साही तऽ हमहूँ गेलियै छलै। अरे मम्मी केतनो हमरा मोबाइल, हमरा मायके मोबाइलमे रिचार्जे नहि रहै छै तोरा। तऽ हमरा बोलि देती ने, हम कऽ देती रिचार्ज। हाय, मायके मोबाइलमे तो रिचार्ज करबी तऽ पूछतै ने के कऽ देलकौ। अरे तू कहती कि हम बहाना मारि देती ना। ना, हमर माय बहुत टाइट लोग छै। माने खोद खोद के पूछैत रहे। हाँ, मारऽ लगै छै, पता चलि जेतै ने तऽ अच्छा दिक्कत तू भऽ जेतै। टेंशन ना, हम तोरा एगो मोबाइल देबै स्क्रीन टच कीन के। तऽ छोटके दिहे ताकि हम एहि फाँड़ामे खोसले रहब आ नहि तऽ एहिमे धए। वीडियो कॉल करे ला देबो तोरा हम। हँ तऽ हिसाबे से छोटका दिहे, नम्बर देबही तऽ बुझि जेतै। तऽ वीडियो कॉल बड़का मोबाइल होइ, छोटका नहि होइ है। अच्छा ठीक छै, हम बड़के तोरा लेल ना अच्छा मोबाइल कीन के हम बोल ना। कहियो धोखा नहि दिहे हमरा। तोरा लागे कि हम धोखा दीबो? से तऽ नहि लगै छै। माने हमरा पर विश्वास नहीं है? अरे वास्तवमे प्यार अंधा होइ छै ने। प्यार अंधा है कि प्यार में सब चीज भूल जाए। हटिया पर जाइ छलियै, एते छौड़ा मनसा के देखै छलियै, ककरो से नहि भेलै आ तोरे से केना भऽ गेलै रे? ये प्यार आदमी देख के न मानी कि दिल से दिल मिले है, मन से मन, जेकरा से होए ओकरा से हो जाए। हाँ, ई चीज- आ ई नहीं कि हम ओकरे से कऽ लेबै, ओकरे से कऽ लेबै ना। प्यार चीज अपने तऽ आप मानि हो जाए है, जेना हमरा तोरा से हो गेलो, तोरा हमरा से हो गेलो, समझली? आ जिंदगी भर हमर साथ देबही ने रे? हम तोरा मरते जहिया मरि जेबो तहिये बुझे, मरतो दम तक नहीं हम छोड़बो। एना किया सात बजै जन्म छी? तक। मरऽ के नाम नहि ले। सुन ने, आब हम जाइ छी, ओके? ठीक है, ठीक है, नहीं तो देख लेते। नहि तऽ कनि देर तऽ लेट कऽ देबै आ सब दिनके लेल फ्री भऽ जायब। ठीक है, काल आइए तो है टाइम पे। ठीक छै। ठीक है, ठीक है, जाइ छी। किछो खेबही ने? नहि आबू। अरे ना, ये हम ही लेते हैं तोरा। ठीक। कथी खेबी? आँय? तोर मन पसंद हमरा बोल दे। हमरा ला एकटा केरा लऽ लिहे, दूटा सेब लऽ लिहे। ठीक है, ठीक। हम एगो की, हम पूरे लेते अब 1 किलो 2 ठीक, किलो। ठीक है, ठीक। जाइ छी। राजा जनक जी के एक बेटी सीता, एक बेटी सीता रे हो बेटी के राघो ने जाय। खाय लए दे। खाय लए दे, खाय लए दे। तोरा एते कहलियौ जे आब जुआन जहाँ भेलनि आ बियाह करे वाला भऽ गेली। की भेलै? आब जे छै से तू अंगने अंगने आ कतऽ कहाँ जे घुमैत रहै छी से तोरा कहलियौ रहे ने। बापो कहलकै रहे जे ललमुनिया नहि जाय देबै दाइके कतौ, आ तैयो रे तू बात मानै लाल काकी के पुतोह हमर मेहदी जे देखलकै ने तऽ हमरा कहलकै, दाइ कते नीक लगबै छियै, हमरा लगा दिअ ने। ओकरे लगाबऽ गेल छै। बज्जर खसै मेहदा मेहदी रे, कतौ जइहे कहलियौ। हाँ। जे सुन, बाप जे फोन केलको रहे, हाँ, ओ नहि छै ओतऽ वाली सकरी वाली काकी? हाँ। तकरे जे छै ने से ओकरा समधी मरि गेलै? है, ओकरा पुतोहु के भतीजा छै। भतीजा छै? तकरे मतलब से तोरा रिश्ता लगेलियो हन। बड्ड सुन्दर छै गई, लाखों में एक लड़का छै ओहन। अगर उ हमरा भऽ गेलै, लेन देन में पटि गेलै तऽ ओहन जमाय पूरा गाँव में नहि केकरो हेतै। देख पड़ोसी जड़ि तोहर मरतै। दिमाग तिमाग ठीक छौ गे? दिमाग हमर ठीक कम छै। से कम हमरो से तऽ पूछतै कि लाली तोरा बियाह दान करऽ के मन छौ कि नहि? चुप। आँय? जब बेटा बेटी सियाना होइ छै तऽ आँखि सँ देखाइ छै कि मुँह सँ जाइ छै पूछै लए। हम अखन बियाह नहि करबै एकाध दू साल। अखन बियाह नहि करबही तऽ फर तोलबही? एकाध दू साल रहतै हमरा। एकाध दू साल कथी करबही? सेटिंग सब भऽ गेलै हन आ बाप आबि रहल छौ। हमर कहलकै- बियाह भऽ जेतै, हम चलि जेबौ, दुइयो दिन लए हमरा एतऽ आबऽ देतौ? आ जल लेके अतौ तऽ पीठ पर सवार रहतौ कि बिदागरी कर। बेटी जते ससुरारि में रहै छै, बेटी जते ससुरारि में रहै छै तते 2 साल कथी छै। बियाह कऽ कऽ आ ओहिके बाद जे छै से नहि हेतै तऽ पाहुनोके बोला लेबै, अपन एना जेना रहतै। तोरा 2 साल कहै छै, 2 सालके बादे हम दुरागमन करबै। हम अखन बियाह नहि करब। फालतूमे ककरोसँ गप नहि करही आ ककरोसँ रिश्तेदारी कहै छियै जे नहि फरियाबऽके। खबरदार, एते मुँह उठा कऽ बजलही तऽ हम नहि छौ दोसर माय जे हम सुनै वाला छै जे बेटीके बाल बच्चाके बातमे चलबै। जे हम कहै छौ से बात सुन। ई तऽ हमरो पसन्द हुअ के चाही ने। 2 साल हमरा समय दे ने, हमहूँ पसन्द करै छी। कुछ ने नहि, ककरो। 18 तारीख के लगन छै, ओहि में कहलकै हन सारे बात भऽ जेतै तही लगन में बियाह हेतै। ई कहियो नहि भऽ बाप जे छै से ओतऽ टेंट वाला के सब चीज के जे फोन करै छै जे झट सना खाली लड़का पसन्द जे सब भऽ गेलै। करै छै- आब खाली बचि गेलै हन एगो अथी, लेनियो देनियो तऽ दहेज में भइए गेलै, आब एगो फटफटिया के लेल अड़ैने छै। हँ, तऽ जे करै छै बड़ नीक करै छै, लेकिन हम बियाह नहि करबो अखन। हम 2 साल बियाह नहि करबो, बात रहै साफ। ई छौड़ी आखिर एना किया करि रहल छै? कारण की छै एकरा, तऽ हमरा पता करऽ पड़तै। केनियो कुछ हेतै तऽ सब कहतै ललमुनिया माय छी, अहाँ नहि बुझबै बेटीके हाल तऽ की पड़ोसी बुझतै? लेकिन ई छौड़ी एना किया नटखट करै छै? आ देख रहल छियै आइ 15-20 दिनसँ जतऽ ततऽ लगै छै फरहार भेल रहै छै। आ एक तऽ 6 महीनासँ साफ कऽ गेलै पढ़ाइ लिखाइ। 6 महीना पहिले कहलकै हमरा नहि मोन लगैए, तऽ ओहो घर बैठलै, घरमे खाना पीना साफे नहि। आ ई जे छै 15-20 दिनसँ तऽ आओर एक अन्ना नहि जे छै से टोर रहल छै। गै ललिया, तू रह, हम आबै छियौ दूरा परसँ आ देखै छियै कनि ओहो काकी से भेंट कऽ लै छी। अरे, खा लेबे फिर मिले भैया। हाँ, एतऽ कतऽ जा? जाइ छै कनि घरे। तू कहाँ जाइ छलै? अरे, खेती गेल छलै, आब घरिये जाइ छलै। भूख लागि गेलै, जाइ छै खाइ लए। अरे, एकटा बात कहियौ? कथी, बोला ने। आब गुस्सा नहि होइ है, बुझलियै? तोरा सबके तऽ कहै छौ धिया पुता के गुस्सा वाला बड़का बात समझ के गुस्सा तऽ होबे करबै। छोट छोट बात के लेल गुस्सा तर होबे लगबी, गुस्सा होबे लग कर बात करऽ की है? लगबी। बोला ना। कहलु जाय काल सुनै छियौ जे गाँव घरमे हल्ला छौ जे ललिया से ज्यादा भेटैत रहै छै तू, हैं? कोनो ललिया से चक्कर वक्कर छौ की? है तऽ आदमी मिले न है आ काम वाला बात रहे तऽ काम से जाइ छै बतियाए ला। काम वाला बात होइ छै कि घरमे, हैं, कि वन बाधमे होइ छै? नहि, घरे में होय, वन बाद में नहि। कोनो सामान लैके रहे तऽ बोल दे। कादो नेंगरा काका तऽ देखलको जे छै गाछीमे। हाँ, ओ तऽ नेंगरा काका के तऽ ओ तऽ आरो एगो में दूगो चुगली लड़ैत रहे। बूढ़ सूढ़ छै, बूढ़ सूढ़ कहूँ झूठ बजलियै रे, हैं? तऽ देखै छु केला दोसरा के झूठ बेटा के बेटी के खाली फंसबैत रहे। हाँ, अपन तऽ तऽ टेटा ठीक निहारबे छै। नहि करे है। तऽ यदि बुढ़वा। फंसबै छै तऽ ठीक छै, बुझलियै? एहन काज सब नहि करिहे, बुझलियै? हम गेल नहीं तऽ छलियै तोहर ललिया माय बाप तऽ जिद्दे दिन मरि जेतौ रे। हम सामान लेल कहे लए गेल छलै, समाद कहे गेल छलै। कथी कह गेल छलै अथीमे, सब गाछीमे? चीज कहिए दियौ। हाँ, तोरा सब चीज कहि दियौ। हाँ, तऽ एहिके मतलब दालिमे किछु जरूर काला छै। देखो, दिमाग हमर खराब किया करै छै, हाँ? झूठे के। है, उचित बात कहै छियौ तऽ तोरा सबके दिमागे माने खराब हम मिले होबऽ जाइ लागै छी तऽ फसल हैं? छियै। वायरस घुसि जाइ छै, हमसब किछु कहै छियौ तऽ, बुझले? तो बात एहन बोले छा ई टेंशन के। हाँ, तऽ जो, ई सब काम नहि करिहे तरिहा, बुझले? बुढ़वा के आ जे- दारू नीक नहि होते, उ तऽ खाली देखे। हम ई नहि कहलियै देखे कि काका कथी के, हम कथी कहलियै। बतियाए नहि बतियाए। अरे, हम कहलियै, हे काका, अहाँ जे छै आब आँखि खराब भऽ गेल, बुझलियै? उ तऽ एकटा ठीक से नहि देखाय ओकरा। हमरे पर जे छै कूदऽ लागल, सीधे गारबा देबऽ लागल, हे आँखि हमर खराब हैत कि तोहर सबके खराब हेतौ? बच्चे से जे चश्मा लगबै छै, हमरा कहऽ लागल। हाँ, चश्मा लगा ले है, देखे तो रहेगा। जो। खाली गलत गलत। कोनो बात अथी नहि, टेंशन नहि लिअ। बात मनमे छला तऽ कहि देलियै, टेंशन वेंशन नहि ले। ठीक ओकरा है। सबसँ दूरे रह। सर समाजमे जीवऽके छौ तऽ ठीकसँ काम करिहे। अरे, तऽ मिले चलि जाइ छी तऽ खाली गलत है तऽ किया गाछी समझ वाछीमे केला जाइ छी, हैं? माने गाछी में आदमी खेलैत रहे तऽ मिल नहि ले। तऽ जो, तू ठीक छै ने रे, हैं? हाँ, ठीक हाँ। छी। तऽ बस भऽ गेलै, आओर कथी चाही? खाली झूठे के बदनाम पूरा बुढ़वा के। गाँव तऽ गाँव घरके गन्दा नहि करिहे, बुझले ने? जो। ठीक है, जाइ छी हम। हमरा तऽ चाची, आब किछु भूख नहि लागल है, फुरैया, खा लेबै। कोन उपाय हम करब से। गोर लागै छी। नीके रहू। कतऽ कतऽ जाइ छी? कहलहुँ जाइ छै कोनो कामेसँ। देखियौ कतेक नीक अहाँके स्वभाव यऽ। आँय, भगवान कहै छै कि एहन सरवन बेटा सबके दिहैत। अरे, अहाँ कतेक बौआ हमरा अहाँ ख्याल रखै छियै, रास्ता पेड़ा जखन तखन अहाँ टोकि तऽ दै जकरा छी। अपना माने ओकरे ने ख्याल रखे। अहाँ कोइ चीजके टेंशन नहि, अगर कोइ चीज दिक्कत होतै हमरा बोलब। देखियौ देखियौ कते नीक। एना तऽ लोक अपनो बाल बच्चा, अपनो बेटा नहि ख्याल रखै छै, ततेक अहाँ ख्याल हमरा सबके रखै छी। सबके चाल चलन अलग अलग होइ है, समझलियै? कोइ अपनो बेटा नहि मानदान करे है। कहलियै कि से जाइ छियै सकरी वाली काकी अङ्गना। किया? ओकरे पुतोहके भतीजा छै, तऽ कहलियै जे लालीके लेल सेट भऽ जेतै ने बात। अच्छा, शादी? काका, हँ काका, सब बात आर भऽ गेलै हन। फोटो कऽ कऽ फोटो कॉपी भेजलियै आर। फोटो भेज देबै। हँ, लड़को बरसिकन अहाँके काकाके पसन्द भेलै, लेनियो देनियो पसन्द भेलै। आब एगो बीचमे अड़चन भऽ गेलै हन एगो फटफटियाके, तऽ ओ तऽ कनि मनि छोटा मोटा बात छै, बात दहेज भइए। तऽ लेबे करे। तब कहलियै जे एही 18 तारीखमे लगनमे बियाह ई लगनमे? हँ हँ, तऽ कते कनि जल्दी करे के की छलै? ई की बाजि रहल छियै? बड़ सुन्दर लड़का छै, एतेक नीक लड़का छै जे बुझबै गाँवमे ओहन जमाए नहि हेतै। आओर अहाँ खुशी भए कऽ जखन देखबै, मदद करबै। अरे अरे, कोई चीज के दिक्कत नहीं करब, हम सब चीज संभाल लेबै। भऽ गेलै फलदान कि जे हम छै बेटा ने। नहि छी अहाँके? हँ, उएह ने कहलियै, हेतै तऽ 16 तारीख के फलदान कऽ लेबै, नीक दिनो छै। हाँ, तऽ हमरा बोला 18 के लेबै, बियाह। हमरा बोला लेबै। हँ। अरे तऽ कनि काम देखबै। ठीक है, घर के हम सब सारा समटा लेबै। हँ, आ कनि कतौ कतौ आब टेंट उंट वाला के, बाजा उजा वाला आर के सब देखबै। अहाँ काम लेल अहूँके तऽ टेंशन- बहिने छी ने। हाँ, तऽ अहाँ टेंशन नहि करब कोइ, आब अपन दोस्तो सबके लेके चलेबै। हाँ। शादी में हम। ठीक छै बौआ, हँ, अहाँ मदद टेंशन नहि करबै। लेब। ठीक ठीक है छै, काकी, जाउ। हम जाइ छी। लाली। हँ। की बड़ा की? की सुनै छौ तोरा बारेमे? की सुनै छौ? अरे, नेंगरा काका जे छै, तोरा कहत बसबरिया खेतमे देखलको फुचका साथे। है, दिमाग तिमाग ओकर खराब भऽ गेलै की? ई बुढ़ारी हमरा सटिया गेल छै। हमरा कहलत हो, बुझली? हम कहलियै, हे ललिया, एहन काम कऽ सकै छै काका? ना, झूठ बजै छौ। केओ जे छै गंगोमे कहतै तऽ नहि मानतै। ना। ललिया एहन बेटी जे छै भेनाइ मुश्किल छै। सएह ने, ई बुढ़बा ने सबके आब छहे दैत फिरै छै, की जाने गेली। हँ, तऽ कहि रहल छियौ जे ई सब काम नहि करिहे, बुझले ने? नहि तऽ अफवाह फैला देतौ। ना। बुझले? भैया, एहन किछो नहि छै यौ, झूठो कहलकै हँ बुढ़बा। तोर तोर माँ भेटल छला तऽ माँ कहलकै जे छै बियाह दान कर, जे सुनब आबि रहल यऽ। हमरा एना एक दू साल नहि करऽके छै, लेकिन जबरदस्त कऽ तऽ लेबा तऽ ठीके रहतै ने, घर बैस जेतौ। आइ काल्हि देखै छियै जे लड़का सब बड़ा मुश्किलसँ भेटै छै, बुझलियै? बियाह दान तऽ होइ नहि छै ककरो। देखै छियै, छौड़ा छौड़ी लऽ कऽ भागि जाइ छै, छौड़ा मौगी लऽ कऽ भागि जाइ छै, मौगी छौड़ा लऽ कऽ भागि जाइ छै। बुझलियै। जमाना चेंज भऽ गेल छै, बुझले? ओ तऽ आ हर बुझलियै। माय बाप चाहै छै जे अपना बेटा बेटीके जे छै ने बियाह जे छै कऽ कऽ मरी जरी, बुझले? तऽ जतऽ माय बाप देखै छै ततऽ विवाह कऽ ले, बुझले? हमरा मोन नहि छै एखन करऽ। कहिया करबै आँय? कहलियै कहिया एक दू साल बाद कऽ लेतियै। 2 साल के देखै छी पप्पाके? आँय, पप्पा कखन छौ, कखन नहि छौ? आँय? सोचै छी। हँ, तऽ जो। कतऽ गेल छलै इम्हर? गेल छलियै डीलर के यहाँ, कोटा लगै छै। अरे, डीलर के की कहै छै सार, नहि तऽ 5 महीनासँ जे छै हमर राशन रखने यऽ। आँय, हमरा तऽ लगायब अंगूठे दोसर जगह लगाबऽ पड़त हमरा। हँ हँ। सार चनुर्रा डीलर, नहि तऽ दिमाग खराब कऽ देलक। जो जो। ठीक छै। लोक देखते तऽ कहते, हँ, ललमुनिया के बेटी के जे छै से बियाह भेलै, लेकिन बड्ड नीक एतेक हमरा जे छै से। काकी। हँ बौआ। कहाँ जाइ छी उम्हर? गेल रहियै ओतऽ सकरी वाली काकी अंगना, ओकरे पुतहु के भतीजा से हम कहलियै कि हमरा बेटी के रिश्ता करबै। सुनऽ वाला जे बियाह दान कऽ रहल छै। हँ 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 हँ। देखियौ बौआ, जखनी बेटी जवान भऽ जाइ छै तऽ कहलियै कि जे केनाहु कऽ अपन निमाहि दै छै कक्का जे छै से। देखै छियै, आइ काल्हि जे छै अफवाह एक से एक फैला दै छै। देखै आँय? छियै। आब की कहू, आब कहबै तऽ अखन लड़ाइ झगड़ा करऽ लगबै, ताहि दुआरे नहि कहै छी। अखन तऽ बुझलियै? बियाहो करे वला नहि छलै उमर, लेकिन आब नहि की नहि, कहिए करियै? दियौ, कहिए दियौ। जुग जमाना खराब भऽ गेल छै, बुझलियै? लेकिन काल्हि की भने करियै? भऽ जाइ छै केकरा सँ। बौआ, हमर छौरी की कहै छै, हम तऽ सब सेटिंग सब चीज केलियै, कहै छै कि जे बियाहके सबटा सेट करै छी तऽ अपन रहिए, हम नहि बियाह करबौ 2 साल। धिया पुता एनाहिते धिया पुता कहूँ कहलकै हम बियाह करबै? हैं? कि माय बाप जे छै बियाह करै छै? उएह ने बौआ, तऽ कहलहुँ कि जखन हमरा बेटीके भेटतै तखन समझा बुझा देबै। भेटल छलै हमरा, बुझलियै? हम कहलियै कि एना एना जे छै घुमै तुमै जे तऽ छै की कहलक? से नहि घुमै। हमरा कहलकै बियाहे नहि करब 2 साल। हम की कहलियै, कहै छियै बौआ? अपना पप्पा के नहि देखै छी, कखन छथुन, कखन नहि छथुन। उएह ने बेमारिया देह छै। हम कहलहुँ बौआ जे ओना कऽ जे अगर खत्मे भऽ जेतै, ई छौरी कहै छै अगर बियाहके सब सेट कऽ देबै, अगर ई छौरी कोनो काण्ड कऽ लै, हमरा तऽ डरो किछो होइए। नहि, किछो नहि करतै। हमरा एक दू आदमी कहलक, बुझलियै? नेंगरा काका नहि यऽ? हँ हँ। उएह हँ। हमरा कहलक जे एना एना जे छै ने लाली के आइ काल्हि हम चाल देख रहल छियै अलग। हम कहलियै, हे कक्का। कथी कथी देख रहल छै बौआ यौ? हमरा कहू ने, हम ओकर माय छी तऽ। आब फुचका नहि यऽ, आब एहि बातके विस्तार नहि करब, लड़ाइ झगड़ा नहि करब। फुचका नहि यऽ? हँ। तऽ हँ। फुचका साथे कहाँ गाछीमे देखलकै दुनू गोटा। गाछीमे? हँ, दुनू गोटाके बतियाइत। तऽ हम कहलियै, केकरा के बेटा? कक्का। नक्सुरका के बेटा यौ? हँ हँ हँ। गे मैया, गे बुझलियै? मैया। हम कहलियै, हे कक्का, अहाँके आँखि जे छै खराब भऽ गेल। तऽ हमरा पर जे छै तमसा लगल, कहल आज तू सब चश्मा पहिरै छै, हमर तऽ अखनो जे छै आँखि जे लेकिन छै। एगो बात छै ने बौआ, इहो भऽ सकै छै, धिया पुता छै तऽ गाछी वृक्षी गेल हेतै, ओहो घूमै फिरै लए गेल छैहे हेतै। कि नहि एनाहिते होइ छै कि ई तऽ नहि छै जे आब गेलै आ नहि। फुचका सब मिललै। गंगो में पैस के केओ कहते तऽ लाली के बात हम उएह ने विश्वास बात छै, करबै? उएह ने। एहन लाली काम कऽ सकै छै? उएह ने, एहन तऽ हमर बेटी नहि छै। तऽ हम सोचलियै जतेक जल्दी हेतै से बियाह कऽ कऽ दियौ। खाली एकेटा बात कहै छै, हम बियाहे नहि करबो, बियाहे नहि करबो। करतै, करतै की? कऽ दियौ। जे किछु कमी हैत, किछु जरूरत हैत, हमरा सबके कहब। बहुत बहुत धन्यवाद। समाज बहुत अहिले बहुत रहतै ने। धन्यवाद। जाउ। केन देखबै। कतै छोड़ा फुचका रहि गेलै से नहि जान। एक तऽ हमरा करेजा पर साँप लोटैए, हमर माय शादी बियाहके बात कऽ के हमरा कहै छी भूख प्यास सब मारि देने। कथी लए हमरा एते एजेंट में बोलैली छल हमरा कि अखन नहीं बचबो तऽ कखन बचबो से पहिने कह। कथी भेलै? हमरा कहै काल्हि तऽ अपना सब प्यार अथी प्यार मोहब्बत वाला बात करके गेलियै, आइ कहै छी एजेंट सब दिन करै छी से तऽ बुझलियै, लेकिन कखनो किछु भऽ सकै छै ने। बात एहन छै कि हमर माय ने की कहियौ। कथी भेलौ? हमर माय शादी बियाहके बात कऽ रहल छै, शादी हमर लगा रहल छै। शादी लगा रहल? हाँ। देख ई तऽ धोखा धोखा दे हम नहि धोखा दऽ रहल छी, आब की करबै से कह ने। तू तोरा मालूम है कि हम तोरा बिना रह सकै छियै? हम खुद तू हमरा बिना रह सकै छी? नहि रह सकै छी। तऽ केना शादी करबी पहिले ई बता। हम वएह पूछऽ लए तोरा बजेलियै हुए कि अपना दुनूके की करबाक चाही। देख एना तऽ लेके हम तोरा भागि जेबै, या तऽ दुनू आदमी भाग भागि जेबही। आइ एहिके चारा तऽ कोइ हैये नहि एहिके सिवा। हम तोरा बिना हम तऽ रहि नहि सकै छी हम, पहिला नंबर। सुन ने, क्योंकि हम तोरासँ बहुत प्रेम करै छी। ओ ठीक छै, कोइ जरूरी नहि छै कि सबके प्रेम भेटबे करै छै। आब हमर माय बाप शादी ठीक कऽ देलकै तऽ की करबै, ओकरो इज्जतके ख्याल रखे पड़लै ने। की आ भागि जेबै तऽ तोरो हमर दिल तोड़ तोरो लेली। माय माय बापके बदनामी हेतौ, तोरो बदनामी हेतौ। हमरा माय बापके तऽ सब राय छियै होइए जेतै। सुन ने, हमरा भूलि जो तू। केना भूलि जाइए, केना भूलि जाइए? आब की करबै तऽ? तोरा बिना तऽ हमरा आब नींद नहि अयतै। आब देख पागल बनि जेबौ आब हम। एहिमे पागल बनैके कोन बात छै? जे बात अपना दुनूके बीच छलैए ने से एतै तऽ खतम कऽ दै छी, की कऽ लै छी शादी, नहि तऽ हमर माय नहि जहर ठीक। आब तोरा जे आब तोरा इहे मर्जी हो तऽ तू इहे कर। आब हम कथी कहियौ आब? सुन, करेजामे मुक्का मारि के तऽ रहि जेबै आब। बियाह हम कऽ लै छियौ आ तू हमर बदनामी नहि करिहे, कहियो ककरो नहि कहियै कि हमर तोहर जे छलौ। प्यार देख, प्यार केलियै तऽ प्यार केलियै। आब हम आइ तू बदनामी कऽ देबौ तोहर, एते एते हम गिरल छियै। तू टेंशन ले, तोरा जे जहाँ करैके मम्मी कहै ने बियाह करैके कऽ ले। आब तू हम रहि जेबौ तोरा बिना कैसे? कोशिश तऽ करैके करबै हम। ठीक। आ हमरो बदनामी तू नहि करिहे, हम नहि करबौ। ओकरा लेल तू बेफिकर, इएह कहऽ लए आयल छली। ठीक है, हमरा तऽ तू आब दिल तोड़ तोड़ ही देली। आब हमरा नहि लागे हम हमरा केकरो से प्यार होते। हमरी ओरिया यौ सैया, हमरी ओरिया करबट फेरा हो बला मुआ, हमरी ओरिया कैसे हम फेरब गई। तोरा एते समझाबै छौ ललिया जे नहि तू कतौ जो, आ तै पर तू अंगने अंगने जे छै। कतौ से अयली हन? अहिना दलान पर बैसल छै। शादी के सब दिन ठेकान सबटा पड़ि गेलै आ तू जे छै से टीप नेसने बुल, सौंसे दिया जे छै से नेसने बुल आ नौता कहिने बुल। माय, तू किया हमरा अपना माथ के बोझ हल्का करे पर लागल छै? माथा के साल बोझ दू नहि साल होइ रहि छै। जैतियै तऽ की भऽ जैतियै? दाय, बेटी के जे बियाह भऽ जाइ छै तऽ माय बाप के जे छै से जिंदगी भर के ओकरी आ जैना एना। भले ही तू अखन न ससुराल नहि जेबही, 2 साल 3 साल तोरा हम रखबो एते। एहनो कहीं भेलैया बियाहल कहै छी जे बियाहल अपना बौद्धिक के कोनो रह देतू तोरा यहाँ? दाय, हमरा सब बात हम कऽ लेलियनि जे अखन हमर धिया पुता छै, बेटी अखन नहि ससुराल बसै वाला छै, तऽ कहलकै कोइ बात नहि समधिनी, अगर 2 साल 3 साल अहाँ जइहे कहबै तहिये दुरागमन हेतै। रह दे ने 2 साल, कम से कम दम धर ने। तऽ किछु पाइयो कौड़ी के व्यवस्था बाबू कऽ लेतै आ सब बात भऽ गेलै आ एक से एक जे छै से हमरा गाँवोमे कहै छै कि हे भगवान दाता दिनकर, एहन समाज तऽ सबके दै। सब कहै जे पैसा कौड़ीसँ लऽ कऽ आ चीज वस्तु तक सबटा। फर्नीचर लगन गेलियै हन अखन शर्मा जी लग, ओहो जे छै से कहलकै जे ठीक छै ललमुनिया, अहाँ जे छै से जते लऽ जाउ। आ से हम 1 लाखमे जे छै से ओ सेटे जे होइ छौ सबटा फर्नीचरके सामान हम सबटा अथी कऽ देलियै हन। टेंट उंट वाला के सबके मोबाइल पर अथी कऽ देलियै हन। नहि मानै छै तऽ हम की कऽ सकै छी? आ कहलखिन कि जे नहि हेतै तऽ अहाँ जे छै ने से मछलिए कऽ दियौ, तऽ सादा खाना अलग बनतै आ 1 क्विंटल मछलीके से अलग नौता दऽ एलियै हन। सबटा ऑर्डर कऽ लेलियै हन, टोटल सबटा मानि ठीक तऽ छै, बाप लेकिन सब कऽ देलकै। बियाह करऽके तऽ कऽ रहल छी, लेकिन सासुर से जब फोन करबै हमरा आबऽ लेल तऽ नहि अबू। देखी। देखी। दाय, बेटी जते जे छै ससुरारि बसै छै ओते माय बापके आ समाजके पगड़ी ऊँचा होइ छै। कहै छै कि नैहरासँ बेटीके डोली उठै छै, ससुरारिसँ अर्थी उठै छै। बेटीके स्वर्गे वास कि ससुरे वास, ओकरे मान महान मर्यादा सबटा होइ छै आ बड़ाइ होइ छै, सब जगह छै नाम चलै छै। ठीके छै। तऽ जेनाही अखन सब कहि रहल छै बेटी जे ललमुनिया अहाँके सनक बेटी जे छै सोपात केकरो नहि छै भरि गाँवमे, तऽ तेनाही ओहिना मान मर्यादा जे छै बना कऽ रखिहे। ठीक। जो, हम आबै छियै, कनि गाय आरके सानी पानी लगा कऽ आबै छै। कथी ला हल्ला करै छी? नहि बौआ, बुझै छै जे बेटीके बियाहमे बियाहसँ ज्यादा विध भारी रहै छै, तऽ बुझै छै ई जोड़नाइ ओ जोड़नाइ, तऽ की हम कनि लाली से कनि काम छलै, लाली से बतियाइ। कथी बतियो? बतिया लिअ। सुनता की की आइलियै तोरे? हम फिर से दोबारा कहे ला आइलियो। कथी बतिया रहल छै? तू हमरा बिना रह सकै छी? हम तोरा बिना नहीं रह सकै छी। रे, उ तऽ बुझलियै तो हमरा में की कमी है से तू बियाह नहीं करबी? उ तऽ बुझलियै कि तू हमरा बिना नहीं रह सकै छै, ना हम तोरा बिना रह सकै, लेकिन हम जे भेंट कऽ के एलियै तऽ सब बात कहि देने छलियै ना। हाँ, बात तऽ तऽ हमरा क्लियर भऽ गेल छलै। नहीं रहल जा है तोरा बिना। फुसना, कोन एहन बात छै जे मतलब हमरा सब छुपा के किछु बात नहि, कर रहल छै? किछु कुछो नहीं काकी है। नहि, जो ना रे। हम जाए ला नहीं एलियो। देख, अगर तू हमरा से बियाह नहीं करबी तऽ हमरा जे जे सामान सब देन छलै हमरा दे दे तू। कोन सामान? कोन सामान? कोन सामान दे केहन देने? सामान? मोबाइल देलियो, हमरा मोबाइल दे दे। मोबाइल फुटि गेलै। जते पैसा देन छलै हमरा जो ना हमर माय। मर। आब कथी फुसना, कथी हो रहल छै? दुनू के झगड़ा हो शुरू भऽ गेलो बात आखिर। झगड़ा नहीं कुछो भी ले। बौआ देखी, दीदीए लगतो आई, बहिन तऽ दीदी लगतो तोरा जे बियाह भेलै। कहली रहा दोस्त महीन के सबके सबके लइहा। है कथी के दीदी? कथी के दीदी? बीबी कहियो। दिमाग हमर खराब केन छियै खाली। की बजली माने रे? बर्दाश्त केन छी तऽ अहाँ तांडव करै छियै माथा पर। कथी कथी तू बजली रे? कोई दोस्त उस के नहीं लाभ हम काम करे ले। तोरा कथी भऽ गेलो सुने रे? ला चाहै छियै, हम ललिया दुनू आदमी प्यार करे छियै, शादी करे वाला छलियै, अहाँ ओकरा बीचे में हमर सबके दिल तोड़ देलियै। ई की बाजि रहल छी? मुँह तोड़ि कऽ हम तोरा राखि देबौ। देखू, हमरा मारल नहीं करू। अरे आ मारल के आशीर्वाद दू ना। अरे दामाद छी अहाँ के। अरे मुँह पकड़ि कऽ हम तोड़ि देबौ। तू की बाजऽ लगली रे? हम कहियै कि जे बहुत सुपात्र जे छै से बेटा हेतै आँय। तऽ एते बेटे ना- जते हमर बाल बच्चा रे ख्याल रखैए तते सासु माँ रखै छै। बेटे ना लागब, दामाद छी तऽ। की भऽ गेलो रे? माथा आर तोहर ठीक छौ तब? हमर माथा ठीक है, अहाँ के माथा खराब भऽ गेल। तोहर तबियत ठीक छौ? नहि छौ तऽ चल डॉक्टर से इलाज कऽ दियै। की बाजि रहल छै तू रे? हम किया डॉक्टर की लग? बाजि रहल छै गे? ओकरा जाय ला कहै। जाय ला कहि रहल छै। हम किया जेबै? हम किया जेबै? की भऽ गेलो तोरा माथा मे आँय? खोल के बतो। आइ हमरा बेटी के दिन ठेकान सबटा पड़ि गेल हन। आइ छै 4-5 गो दिने बचलै। हाँ तऽ कोई दिन नहीं आवे ठेकैते, हम ही ओहि दिन में हम ही दुनू शादी करब। तू करबी शादी? मुँहे तोड़ के अपन मुँह देख शीशा में या। देखू सासु सामान माँ, लियै बार लियै बार ना। मारो मारा तो जाओ। सामान लिए लियै ने, एते घिनमा घिनी कर तो जे सामान देने छै से लऽ के चलि जो। सामान? हम सामान आब नहीं लेबै, आब शादी करब हम, बहुत हो गेल। शादी हम नहि कऽ सकै छियै। कोन सामान गे? कोन सामान एकर हम लेलियै हन? कथी लेली तू? किछु बहुत किछु बर्दाश्त कऽ देने लेलियै छै। आब हम। एकटा मोबाइल देने रहै छै, एकरे से झगड़ा भेलै तऽ माने 2 साल से हमरा से प्यार कर, आब तू आ ई हमरा दुनू से साथ कुर्सी है किनने छी। हो गई। के बेगी। आइ कुकर्मी बेटी तऽ सब तू की कहली जे नानी गाँव गेल रहियै आ मामा के बेटा के राखी बांधलियै तऽ तही में जे छै से मोबाइल दे नानी देली। गाँव नहीं, बुझियो कि दमादे के कुर्सी है जे सब दिन अहाँ बैठे छलियै तू सासु माँ। टटी बाटून के हमरा देह में आग लगा, नहीं तऽ कान पर लादि दऽ कऽ करकरा देबो अखनी। की बाजि रहल छै तू आगे? जे जाय बाजे। तऽ तू कहली जे हम राखी बांधलियै ताहिमे देलकै। ओहिके बाद कहली जे ना आबऽ लगलियै तऽ नानी कहलकै जे कुर्सी लऽ कऽ चलि जो, तऽ देखै छियौ जे नहि बैठे लए। नाना कहलकै जे जाइ छियै ने तऽ ललमुनिया लग कुर्सी नहि छै, तऽ तू कहली नाना। लेकिन एते बड़ा जे छै से झूठ किया बजलिही? नहि, इएह पैसा देने रहै। सब झूठ बात, सब तऽ हमरे पैसा के है। मोबाइले जे छल स्क्रीन टच, वो हमरे पैसा के है। रे टटीबा, ले कुर्सी, ले ले कुर्सी। की भेल? कुर्सी ले। कुछो कुर्सी हम नहीं ले ले लो, लऽ कऽ जो लेके टटीबा। जायब तऽ अहाँके बेटी के लेके जायब। हे, कथी भऽ गेलै? कथी हम कहलियै जे छै बच्चा यादव के बेटी जे छै फरार भऽ गेलै। यौ बौआ, रो बाप। अहाँ कथी जे छै से कहानी लऽ कऽ अयलहुँ? ई कथी करै बचुआ छियै? दाइ के बेटी पर फरार भऽ गेलै, हमर बेटी तऽ अखनी जे छै फरार होय वाला छै। ए, केहन बात करै छी काकी? सहिए कहै अहाँके छी। बेटी के तऽ पूरा गाँव टोला में जे छै नाम चलै छै जे लाल एहन जे छै बेटी भगवान सबके दे। बौआ हँ? नहि नहि नहि, ई जतेक नाम चलै छलै तते सात हाथ जे छै से नरक में कहि दऽ देलक ई टटीबा। ए, सासु टुनकी माँ, बा किया हल्ला कहाँ करै दिन छियै? फेर देख, बजे के करती तोरा होइ छौ। बाजऽ दही ने रे। कथी कथी कहै छी काकी? ई टटीबा की कहै छै, एकरा से हम प्यार करै छी, हम बियाह करबै 18 तारीख को। आँय, एको दिन लाज होइ छै? जहन हम जे तोरा कहलियो एहिके मतलब सही बात कहलखिन नेंगरा काका? हाँ, हम डर से नहीं बोले छले हम दुनू। डर से नहीं बोले छले रे, जन पता छौ ओकर जे छै बियाह जे ठीक भऽ गेल छै आ गाँवक बहिन बौआ लगतौ। सबके बेना धरा देलियै सबके। 2 साल से हम सब प्यार करे छियै। गई माय, 2 साल से, 2 साल से हमरा बतैला तू? आब जवान बतैला? बेटी के कैला हाथ उठाबै छै काकी? नहीं बौआ, हम जीते जी मर जाम एहन बेटी के मारि देबै कुकर में, हमरा लेल की करबै जवान आब? स्कूले से हम सब प्यार करै छी, चुप रह। एक साथ पढ़ै छी स्कूले से। तोरा तोरा शर्म होइ छौ, होइ छौ पहिले एक ए, सासू माँ देखियौ। पकड़ि कऽ हम तोड़ि देबो अखनी। हे काकी, आब की करबै? तऽ दुनू के बियाह कऽ दियौ आब। हँ? ई की बाजि रहल छै बौआ? समाजमे हमरा रहैके छै कि नहि रहैके छै? एहि छौड़ीके एकरा जे छै से छप्पर पर खर नहि आँय? तऽ सुनू, नहि हमरा में एको दिन कथी बैठे कमी के तऽ सुनू, माने सुनू, अहाँ सुनू। जे धन दौलत पे जाइ छी, हमरा में की कमी हे है? तोरा में कमी नहि छोड़े, बीत भर के धिया पुता जे छै, भरि दिन एने से एने जे छै से आखिर अपना देश सम्हारबे बाप नहि जे करै छै पी के जे छै टुल रहल छौ, हैं? बाप के ठुए ठेकान रहल छौ। छै। देखै छियै, हमरा देखै बाप के छियै। बाप पर मत जा। सुनू, काका के फोन लगबियौ, काका के आबऽ के लेल, जे काका कहथिन से कऽ दियौ, नहि तऽ कतौ जे छै बियाह करबाबू एकर, आ देखै छी की की करबै करै ई छै। 18 तारीख के बाप रे कुटुम हाँ, तऽ कते ओकरे से नीक छलै। करबाबू। बाप रे ओकरे हीरा से करबाबू। कुटुम छै। देखै छै कते हिम्मत हो गेलै तू कथी बियाह करबै? करा। तू अरे कथी लेके करबै? भागि जेबै हम। समाज से तू ज्यादा बड़का भऽ गेली है। लऽ कऽ भागि जेबी है, जोगे जो भाग शादी जो। दिन लेके भागि घर जो जेबै। भाग भाग घर अखन से छी रे, निकालबी तऽ पागल छी देबो रे। तोड़ि कऽ देह के रे। बहुत हम बर्दाश्त कऽ लेलियै, एते दिन से हम बर्दाश्ते कऽ गरीबी के फायदा उठाबै छी तू सब। ई की कहै छै जे हम दूगो कुर्सी लऽ कऽ देलियै, मोबाइल लऽ कऽ देलियै, हमर छौरी रे हाँ, छलै। सब हमरे आँय, छल। कहतै जे नानी बाप के जे छै जुमै नहि छौ खाय लेल, आ तकर बाद तू कुर्सी आ मोबाइल दै छी। फेर हमरा बाप पर नहि जायल करऽ। बाप पर नहि जायल कर। बाप नहि तऽ ओते बेटा कर ले है। छुतहर बात है एक। अहाँ जाउ, काका से फोन करियौ, बुझलियै? आ काका के सब बात बता दियौ, कहि दियौ आबऽ के लेल। बौआ, ई चीज तऽ आब जे छै से नहि हेतै तऽ पंचायत में जाय पड़तै जो हमरा। जो। हाँ, जो। देख लेबै। हाँ, जो। शादी तक कोई हिसाब से नहीं होए देबै ले, शादी तऽ हम ही करबै। तोड़ि देबो देह के, एको हाँ, बेर देख नाम लेबै। लेली आ कतौ एहि गाँव में अगल बगल हमरा घर के आसपास देखैली ई तऽ। बाजू ने काकी। केना हेतै बौआ, ई छौड़ा से केना अलग की भऽ हेतै? गेलै। देखियौ, ई बात के जे छै कनि झाँपि तोपि के राखू। अखने जे छै बच्चा यादव के बेटी फरार भऽ गेलियै, बुझल? हम तऽ से कहै एलहुँ हँ, जुग जमाना खराब भऽ गेलै काकी, बुझलियै? अहाँ ओ समाद लऽ के एलियै, आब हमरा घर में अपने तांडव आबी एकर केनी केना आइ हेतै? काल्हि केकरा पर समस्या? विश्वास करबै, बताउ तऽ? केना करबै आँय? हमर बेटी तऽ सब कहै छलै ललमुनिया के बेटी बड़ अथी छै, आब देखियौ कते नरकी पापी बेटी हमर भऽ गेलै। की करबै, जे नादानी कऽ देलकै कऽ देलकै, बुझलियै? काका के बजाबू आ फोन करू आ सब समाधान करू। करबै, लेकिन कहलहुँ कि ओहि छौड़ा के बाप के कहियो ग के ओ किछो जे नहि ओकरा लऽ करतै, के ओ नहि किछो हेतै तऽ नहि घर में करतै। बंद अहाँ कऽ जकरा देबै। पर रिश्ता देखने छी ओकरे से बियाह करवा दियौ। हाँ बौआ, खाली हाँ। बेटी के राजी करू। कनी नहि हेतै, नहि हेतै आ तऽ एहन नहि कि बियाहो करवा दिया, फेर जे छै ओतऽ से बेटी भागि जाय। वएह बात हमरा तऽ किछु नहि फुराइ छै अगर नाक कान जबरदस्त कटा देलक, बताउ तऽ। भगवान एहन जे छै ललिया ककरो नहि दे, एहन बेटी ककरो नहि दे। दाइ गे दाइ, आँय, एहन एहन सुपात्र बेटी आ से जे नरक भऽ गेलै आ तोरे तोरे सुइयामे डोरा भऽ कऽ कोन दीवार लागि गेलै। केना केना लोक बाल बच्चा पर विश्वास करतै? केहन जमाना भऽ गेलै, नीको जे छै से घर सबटा उजड़ि रहल छै।